अरे काला युग में अमर समान भेलै भैया गाय भैंसी का दूध। काले युग में अमर समान भेलै भैया गाय भैंसी के दूध। गाय भैंसी के दूध कोई देगा नहीं सूद। गाय भैंसी का दूध कोई देगा नहीं सूद। गाय भैंसी का दूध। एहि कलयुग में कोई बाबू जे चाहता हम शुद्ध दूध खा ली ओहो थान नंका से नहीं भऽ सकैया, नहीं भऽ सकैया। अरे केना हेतै, केना पार लगतै महिसान के? आँय, एते हरियरी गुल्ली चोकर से महगा भऽ गेलै। आँय, ओते ओते जे खिबै छियै कतऽ से खिएबै, कतऽ से पूर्ति करबै? इएह ई 2 सेर दूधमे पूर्ति करबै हम? हेतै कहियो पूरा? हेतै कहियो नहि पूरा हेतै। ताहि दुआरे शुद्ध दूध अगर खाइएके यऽ तऽ अपन महींस पोसि लिअ, गाय महींस एगो पोसि लिअ, शुद्ध दूध खाइत रहब अपन खुट्टा पर। आ लोक सब कहता ये थान नंका दूध दियौ ने, थान नंका तोरी बहिनी थान नंका दियौ, थान नंका दूध। कोई सार के बेटा जे कहते हम 1 सार पैया दै छियै हमरा थान नंका दूध 1 लीटर दे, से हम किनो दऽ सकै छियै? थान नंका दूध तऽ केवल अपना बहुए के पीबै छी, आ जे बचैया ओहिमे पानि फेट कऽ आ तकर बाद देलहुँ उठौना वाला के लऽ जो। गेदाय गेदाय हमर दुनू जौआ छौड़ा भोर से डिरियाय है, ताहि दुआरे जाइ छै चुनाल बुआ से दूध लेबै। आय हमरा डर लगै है कहीं सिकरी सिकरी नहि लागि जाय छौड़ा के। या चुनालाल बौआ, या चुनालाल, चुनालाल बौआ। बुझक कनि आँखि लागि गेलै आ देखक दूध वाली सब चलि एलै, आ देखक दूध में पानिओ नहि फेटलियै, पानिओ नहि फेटलियै, झाँपै दे सबसँ पहिने। पानि फेटबै तब ने दूध वाली के दूध देबै। है की है, की है ये भोर होय है आ डिरिया ला चलि आबै छी हमर दरवाजा पर। कहली कि हमरा दूध दे दिया, हमर दुनू छौड़ा कान है, कोनो सियान है जे भात रोटी खेतै, छोटे छोटे हमर दुनू बेटा ये। हट, भोर होय या कांची पीची ओने आँखि में लगले या आ दौड़ गेलहुँ दूध ले। आँय, अखन देखनी के माल जाल हमर खा रहल ये। आँय, खेतै तब ने दुहबै ये। यो केना झझा के बजै छी? बात करैया जाउ अखन 8 बजे से एने नहि देब हम। अच्छा ठीक है, जाले तक दूध नहीं दुहाय ने ताले तक हम ओतऽ बैठै छी। भट, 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 तऽ बैसल रहबै तऽ भड़कतै कि नहि हमर महींस? भड़कतै कि नहि? दुहियो देतै। एगो ए दूध बेचे वाला। एतऽ बैसल तऽ आओर नहि देब, आओर लेट कऽ देब हम। चले तऽ चलि जाउ, बात करै जा। चलू कि नहि चलू? दाय गे दाय, केहन मुँह झौसा है दूध वाला। बुझत तऽ। ओ बाय। ओ चुनालाल, चुनालाल। है कथी है हो, कथी चुना? की भेलै दूध? है, भोर होय है, नींद नहि होइया तोरा के। है, भोर होइया आब जग तग लऽ कऽ लोटा लोग सब लऽ कऽ अपन निकलि गेलहुँ। तऽ भोरे के ने खायल जाइ छै, हमर साइर आयल छै। है, अभी टाइम कते बजे? टाइम कते बजे? है, 6:30 बजलै आ 6:30 बजे तोरा दूहि के दऽ दिअ। 8 बजे के टाइम है, 8 बजे तू नहि, 8 बजे, 8 बजे पहिले लऽ जाइ छै सबेरे, आब 8 बजे होइ छै। अखन महींस हमर खा रहल यऽ, गाइयो खा रहल यऽ, सबके खिया पिया के चैन भऽ जेतै तकर बाद हम दूहबै। दूध बुझलक नहि? दूध कर हम साइर से बात सुनू, कुमारे साइर छै हमर। बड़, साइर है तऽ साइर, हम साइर के ठीका गछने छियै, ठीका गछने छियै। हैं? तऽ ठीके गछनाइ भेलै, दूध लऽ जाइ छै, ठीके ने भेलै। भागला कि नहि भागला? हे मुँह लगबै छै, भागले तऽ भागले। 50 रुपैआ में जेना चाहैया हमरा बाप रे बाप। रे दूध देना रे, बड़ा लेट भऽ गेल, हमर समय आबे वाला, जल्दी दे दूध। ओए तोरा सबके की भेला भोरे भोरे की देख के उठला, कथी आँखि देख के उठला? भोरे भोरे तऽ भगवान के नाम लऽ के उठै छी। कथी छियै, कथी छियै? हैं? अखन हमर महींस खा रहल यऽ आ तू सब तऽ भोरे भोरे पहुँच गेला ओतऽ। माथा हमरा होल नहीं करा, माथा होल नहीं करा। ए, ए, बता, आठ भऽ बजे के गेला टाइम, है, आठ बता, बजे भऽ गेला है। 8 बजे के टाइम है दूध के, आ तू अखन एला। 8 बजे के टाइम है गन है, ओ जब पहले चले त तोरा ना सता हम कतऽ चाही। कतऽ से दूबे? हैं? कतऽ से दूबे? हैं? बात हमर करै। समय आबे वाला है। बात ओकरा कहिया लिए हम आबे वाला है। जा ओतऽ से। खीर पकवान बनैती। खीर पकवान अइहा बात में जा, दुहबै तब अइहा, अखन दुहलिए नहीं, जा। जा। अजीब आदमी है गन, हैं? 6:30 बजे तक दूध दऽ दै छलै, अभी कहै कि बाद में अइहा। चुनालाल भैया छा, ओ, ओ चुनालाल भैया, कहलियै दूध दऽ देते रहे 2 लीटर, हमर भाई के आइ कुटुम आ रहल है देखे खातिर, तऽ भैया कहलकै दूध लऽ ले सबेरे सकाल, चाय ओ बौआ पानी के रौ। व्यवस्था। एते जे औग तेल छै ने तऽ चलि जाओ बाजार डोलची लऽ के। चल जो एगो झोरा लगा पॉकेट वाला खरीद के दिहे। ओ जब बाजारे जाय के छले त तोरा ला हम किया दूध उठाना आई त एते औगता नहीं तू। हमरा जल्दी दूध औगता दा। नहीं। हमर भाई के कुटुम आवे वाला भाई है भोरे 7:30 पहुंच बजे। गेल रो सीत के उठलो 7:30 झाड़ो बजे। तारो फिरने हेतै कि कुटुम्ब अखने फिरने अरे हेतै। बहुत दूर से आ रहल है, 7:30 बजे के टाइम देलके हन जे 7:30 बजे पहुंच जेबै। अभी 6:30 बज रहल है। तो 6:30 बजे है कन 8 बजे तू पहुंच गया हमरा लग जो। हे जो एखन तू हलिए ने। मरबा। मरबे की मरबे की रे? हे भागला कि ना भागला? चाय पानी कथी कहाँ से आयन के देबे हो? ओते बजे दुकान खुलल रहतै। भाई, हल्ला बेसी नहीं कर, हल्ला नहीं कर भाई, महीष भरकत हमरा। जो अखन अखन जो बात करैया जो। ए आइ दिन के बाद एबो नहीं करबा। बुझत आइ दूध में पानि फेटबे नहीं केलहुँ आ सबके हम उठौना वाला सबके ओनाहिते हम दऽ दियै थान नंका दूध थान नंका बात करैया। हाँ, सब तऽ गेलै गेलै सब। आब करै छियै ने थान तरका दूध एक सेर निकालि लै छी पहिले बहुला, तकर बाद जे बचतै ताहिमे पानि फेट देबै। हाँ रुकि जाउ। आब जाय दे जाय दे, एहिमे पानि फेट देबै तकर बाद अपन देबै उठौना वाला सबके। की बुझैए थान नंका दूध दऽ दियै एते भाई अथी। 1 लीटर, 2 लीटर, 3 लीटर। हाँ, ले एक सेर दूध में 3 लोटा पानि दैए देलियै, लेकिन पानि छुर लागै छै। आँय एना करै छी, जाइ छियै दूध वाला जे पाउडर आनने छियै ओ जाइ छै मिला देला, मिला देला गड़गड़ भऽ जेतै आ लैत रह 50 रुपैआ में। आब की लेबह बाप कहिया रुबा? ओ हाँ कब तक बैठल रहबा अपना सब? साला हमर कुटुम्बो भाग भाग गया हमर भाई के। चलो ना दूध लऽ लै छी जल्दी। ठीके कहै छै बौआ, ये हमर दुनू छौड़ा काने थोते कते काल से बैठल छी अपना सब। ए हम अपना कहै छै? सहेली के बैठ के झाड़ा फिरबो जेबै से लेके। साली के झाड़ा देबा। हाँ। सबके अलगे टेंशन है, हमरा अलगे पूछे टेंशन हमरा है। पर पिताई के। हमर समधी आ गेल होते घर पर, राह देखत होते कखनी दूध लऽ के एते। चला ना तऽ की करबा, चला जल्दी। अच्छा सब एगो गोरा। बात कहियो की? सामने में दूध दूहि के लागिया अपना सबके भगा देलको। हाँ। पानि फेंटे दुआरे भगा देलको, सामने में नहीं देलको। एकदम सही बात हमरा कहलकै ई झुमा लगैया। रो। हाँ लगे है कि दूध तो ओरिजिनल दूध दूहि के आ रख ले चोरा के आ पानि फेंटे तो तिमे अपन सबके भगा दे, चोरा के पानि फेंटत होते उ की यौ? सही सब्जी तू ले छी। पकड़ला हा। हाँ, दूध ठीके में कहलियै पानी बबुआ, मिला के बबुआ। हमरा तोरा दही होता। स्वाद अपना सबके भगेलको हन। चला तो चेक कर। चल चला। चल चल सब दिन के इतने कारबार। सही कहै छी। 64 है कनी। चला हो झुनाला भैया, चला चल चल आराम से चल यार, रुका। ये आवाज नहीं करे के है कान, एकदम प्यार बाहर के चले के है, प्यार बाहर। अच्छा पे पकड़े के छे। ये ये पेंसिल वाला दूध में पाउडर मिला के गहरा कर देलिए। हाँ, पेंसिल वाला दूध के गहरा कर देलिए। ई पेंसिल वाला दूध में पाउडर मिला के गहरा कर देलिए। आ इएह गौआ सबके देबै, इएह दूध गौआ। रो तोरी बहन सुनलही रो? पेंसिल वाला दूध में पानी मिला के। पाउडर पानि नहीं पाउडर मिला के दै छै अपना सबके। बुझ छलियै ना हमर बात सही निकल गेल ना? हाँ। निकल ना। आ थान नंका दूध हम अपना बहू के पिएबै ताकि बहू हमर पी पी के बलंठ बने, बलंठ। हाँ। अरे तोरी बहन थान पर वाला दूध कक्का। अपना बहू के पी लेता आ पाउडर वाला दूध हमरा सबके देता। बुझहक सरवा रुक। इहे पानि वाला दूध बेच बेच के एहि बेर सोचने छियै ई एल्बेस्टर हटा के आ पक्का पिटवा दै के हे हे हे। सरवा पानि वाला दूध बेच बेच के पक्का पिटेबे सरवा, तोरा हम पिटबो। ठहर ठहर। ना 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 ना। ए रे सरवा, ए ए रे की बुझलिहन तू? की बुझलिही? हमरा सबके मालूम नहीं दूध पड़ते। नहीं लगा तू सब जा जा जा। कौन दूध रे? कौन आई, दूध? अब लाइन में लाइन में लाइन में लगा। कौन लाइन में लाइन? लग जाओ लाइन में। कोन लाइन में कहै छी? कौन लाइन में बौआ? कौन दूध ये पानी बौआ? वाला दूध लैला अब लाइन में लग गया। ए, तोरा भाई के ने कुटुम आवे वाला छौ। मारबो सरवा डोल चिकी हम सुनू कपार ना। फाड़ देबो। ई दूध में जब पाउडर पानी में पाउडर मिला के आ हमरा सबके दै छियै एते हमसब बुड़बक आँय? ए सरवा रे रे, रे। ए सरवा, रुक ना रे, पहिले। रे ओ। तू की बुझलही हमरा सबके पता नहि चलते रे पाप के घड़ा जब भरि जाइ छै ना तऽ उछले लागै छै सरवा कहीं के घड़ा हम धर, पकड़ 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 ए, आ एकरा हम उसके हाथ के ने बिना सरवा ए ए हे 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 की बात छै की बात छै बाबू बाबू गोर लगै छै तोरा सबके गोर लगै छै तोरा सबके गोर लगै छै ऐसन गलती आब नहि ने करबै बाबू हमे गे आगा आगा भरे मार पेना छोड़ दे हमरा उल्टा बारू बांध के लटका दे लटका दे उल्टा बारू मार के बौआ दूध दिए ना त की कहलिए घर जाओ अभी दूध नहीं दुहलिए मोटा पाइप के चौका मारला चाहे छलै पानि वाला दूध हमरा सबके पीले हमसब सुनि हमरा लेली तब सबके ने। एते बेमानी किया करै छी इएह दूध चढ़ै छै पूजा सब होइ छै तऽ हाँ कि नहि चढ़ै छै सोहल आदमी खाइ छै हाँ। एते पाप छै। चाहतौ तोरा। आ ओतबे नहि दूध दही खीर बाप रे ई सब बने है ओकर सब और में मिठाई दूध काम रे, इएह- बाल बच्चा केकरो पिए है हाँ। आँय आ पाउडर फेट के जे तू दूध देबही तऽ ओकरा नुकसाने ना होते बाल बच्चा जेकर पीते रे अरे आँय? मरीज इन्फेक्शन सबके नहि दै ना होते रे छै ओकरा जे बीमार व्यक्ति रहै छै ओकरा पिलाबै छै इएह दूध आँय? हाँ, आ तू जे पाउडर मिला के दै छी पानि वाला दूध दै छै और बीमार की के हेतै फायदा शरीर के आर ओकरा बीमारी फैलते आर की होतै? भगवान के चढ़ै छै वएह दूध बता अरे शुद्ध एकरा दूध के तू छोड़ू सब ना। ओते एकरा मंगरवा बुआ बढ़िया से थूर दियो हाँ सही कहै छी नहीं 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 गोर लगै छी अहाँ सबके गोर लगै छी की गोर आइ लागै छी? काल्हि के बाद एहन काम नहीं करब कखनो अय ओना नहीं होतो माफी मांग सबके पाँव पकड़ी है कि आइ के बाद नहीं ऐना करबै माफी मांगे छी सबके कहबै गोर लागे ला तऽ हम गोर लागि लेबै गोर लागि लेबै बड़का छोटका सब बेशरम कहाँ कान पकड़ के उठी बैठी कर चल बेशर्मा कहाँ के रे इहे सब काम काज करै छै अलिया दू चल चल रह दे आब हो गेलो और कसम खो शपथ ले कि जब भी कहा कि दूध के कारोबार करो तो शुद्ध दूध बेचब अरे दूगो पैसा कमे कमे बे तो की भऽ जेतै हैं? डुप्लीकेट दूध तू चाहबे बेच कि बेच भैया सब अथी डुप्लीकेट दूध बेच के कोठा बिकाल से होतै कोठा पिटबैते अरे जब बुझ तोरा तोरा उ दूध में नहीं बचत होय हौ तऽ 5 रुपया महगे कऽ के बेच आँय आर लोक सबके कहि दी कि हमरा बचत नहीं होय है जे 5 रुपया हम बढ़ा के लेब लै के है तऽ लिया नहीं लै के है तऽ कोई बात नहीं जाओ से अहाँ ना, अपना घर से कहबै आँय? ना हमरा ई सब सबके? कहबी ना रे सही बात आइ हम सीख मिल गेल हमरा चल को आइ सीख मिल गेल कहि हमरा दर्शक कैमरा में बंधु के। कहियो कहियो आइ तारीख के बाद एहन काम नहीं करबै एहन गलत काम नहीं करबै देख लेलियै दर्शक बंधु अपने सब देख लेलियै ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब केमिकल आओर पाउडर मिलाके जे दूध बेचबै तऽ आब बच्चा सब पीतै तऽ बेमारे नहि पड़तै यौ बेमारे नहि पड़तै आँय अरे अहाँके नहि बचैए नहि पैसा बचैए तऽ 2 रुपैआ महगा कऽ के बेचू शुद्ध दूध लेकिन बेचू आँय आ केमिकल आरवला बेचबै तरह तरहके मर मिठाइ सब बनै हइ कन ओहिसँ आँय बच्चा सब पिए हइ कन ओ सब पीतै तऽ की हेतै खराबी करतै कि नहि आँय तरह तरहके बेमारी उपजतै कि नहि बच्चा सबके ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब केमिकलवला दूध कखनो नहि बेचब शुद्ध दूध बेचू।